भारतके सबसँ बेसी पारिश्रमिक लेनिहार 10 गोटे अभिनेता सब। तऽ आउ जनै छी के सबसँ बेसी भारतमे पारिश्रमिक लैत अछि। भारतके सबसँ बेसी पारिश्रमिक लेनिहार अभिनेता सब अल्लू अर्जुन 300 करोड़, जोसेफ विजय थालापति 130 सँ 275 करोड़, शाहरुख खान 150 सँ 250 करोड़, रजनीकान्त 125 सँ 270 करोड़, आमिर खान 100 सँ 275 करोड़, अजित कुमार 105 सँ 165 करोड़, प्रभास 100 सँ 200 करोड़, सलमान खान 100 सँ 150 करोड़, कमल हसन 100 सँ 150 करोड़, अक्षय कुमार 60 सँ 145 करोड़। ई अभिनेता सबके पारिश्रमिक फिल्मके बजट, ओहिपर ओकर बॉक्स ऑफिसपर ओकर कतेक हिट होइ छै, प्रदर्शन केहन छै, ओहिके भूमिका केहन छै, ओहूपर ब्राण्ड वैल्यू कतेकके छै, ओहू सबपर निर्भर करैत अछि। साथे स्टारडममे सँ मात्रे स्टारडमपर मात्रे नहि, ओकर फैन बेस कतेक अछि, ओकर मार्केट डिमाण्ड केहन अछि, ओहू सबपर निर्भर करैत अछि।